लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कते लोक मरड़के बारेमे पूछै छी तऽ अपने सबके मरड़के बतबै छी। मरड़ जे होइए से खीर पूरीसँ से मरड़ भराइए। मरड़ बेटाके लेल होइ छै, मरड़ नामे छै जे ई मरड़ जे छै से बेटाके लेल छै। ई बेटेके लेल भराइए मरड़, जे चौरचनमे जे छै से चौठी चाँद जे दै छथिन, चौठी चाँदके दही छनि, ओ जे डाली जे छनि से डाली छनि। आ मरड़ जे छै से बेटाके लेल, पर्सनल बेटाके लेल ई भराइ छै। कतेक लोक केराके पातपर मीठवला पूरी बनबै छै, जे चीनी भरि देलक मैदामे आ तखन ओकरा पूरी बना कऽ छानि देलक, तऽ ओ एकटा बेटापर 5टा ऊपर आ 5टा नीचाँ धराइ छै। बीचमे खीर आ 5टा ऊपर आ 5टा नीचाँ, पूरा खीर ढका जाइ छै पूरीसँ। आ कतेक लोकके ओहिठमन केराउ दालिके पूरी बनै छै। केराउके लोक दरड़ि कऽ आ तखन ओकरा उबालि कऽ, तखन कतेक लोक फुला कऽ ओकरा कुटि कऽ, आ नमक जे छै से घरमे के नमक नहि दियाइ छै, बाहरसँ नमक कीन कऽ, सन्धा नमक कतेक लोक देलक, कतेक लोक इहे नमक देलक, आ ओ नमक धऽ कऽ पूरी बनै छै। तऽ एकटा दालिवला पूरी जे रहल से तरमे 5टा पूरी रहल, आ तखन 2टा पूरी तरमे आ 3टा पूरी ऊपरसँ, बीचमे खीर धयल रहल, 3टा पूरी ऊपरसँ। एकटा मरड़पर 5टा पूरी धराइ छै। चाहे अहाँ मिट्ठी पूरी धरू, चाहे अहाँ दालिवला पूरी धरू। आ ओ मरड़ हाथ जखन उठि जाइ छै, पहिले सब पहिले दही धरा गेल, अहिपन पड़ि गेल आगाँमे चन्द्रमाके, कलशके, कलश धरा गेल, दही धरा गेल, डाली धरा गेल, तब मरड़ भराइ छै, तखन हाथ उठाइ छै। मरड़पर केराके पातपर, केराके पहिले तऽ लोक चिकनिके पात लबै छलै पोखरिमे सँ, चिकनी पातपर भराइ छलै। नहि चिकनीके पात छै तऽ केरेके पातपर अहिपन धऽ कऽ ओहिपर मरड़ भराइ छै। कतेक ठमन जे छै से जए टा डाली छै ताहि ठमन भराइ छै, कतेक ठमन एके ठमन केराके पात ओछा कऽ आ एक एकटा कऽ कऽ 2टा पूरी, बीचमे खीर आ 3टा पूरीसँ झाँपि देलक, आ 5टा मरड़ भराइ छै। 5टा मरड़ नहि भरब तऽ डाली जतेक होइए ततेक भरब। कतेक लोक एके ठमन पूराके धऽ कऽ भरि दै छै, लेकिन ढात उठेलाके बादमे, दही सब उठेलाके बादमे गोर लागि लेब तऽ ई मरड़के बेटे भरैए, बेटे लए मरड़ भराइ छै। ई बेटे लए पर्सनली मरड़ भराइ छै, बेटे एकरा भङ्गैए। मरड़ जे रहै छै धाल खीर बीचमे, ओहि बीचमे सँ हाथ लऽ कऽ दहिना हाथसँ एना कऽ बीचमे आधा एहि कात आधा एहि कात कऽ दै छै। बेटे भङ्गै छै ओ मरड़, कैला बेटे लए मरड़ ओ भङ्ग धराइ छै। मरड़ पर्सनल बेटेके लेल छै। बेटा नहि अइ घरमे तऽ पति अइ तऽ पतिसँ भरबा दिअ, पतिसँ कटबा दिअ। भरबा भरब तऽ अहाँ अपने, पाबनि रहब कयने तऽ भरब अपने, लेकिन पतिसँ कटबा दिअ। पूजाके भेलाके बाद ओ मरड़के भङ्गलक, तखन उसरगायल तऽ ओहि मरड़मे सँ सभके प्रसाद देलक। बेटा अइ तऽ बेटासँ करबाउ, पुरुष अइ पुरुषसँ करबाउ, नहि पुरुष अइ तऽ दोसरो बच्चाके आनि कऽ बेटाके हाथसँ ओकरा एना कऽ भङ्गबा दियौ। एना कऽ जेना अथी मारै छै हाँसू लऽ कऽ, तेना हाथसँ एना कऽ कऽ भङ्गबा कऽ दुनू कात दुनू तरफ कऽ कऽ तखन उसरगि कऽ सभके ई प्रसाद दियौ। मरड़ जे छै पर्सनली मरड़ ओकरा लोक भरल कहै छै, ओ बेटेके लेल भराइए। जितियोमे लोक डाली जे भरैए से बेटेके लेल, आ ई मरड़ जे भराइए से बेटेके लेल पर्सनली होइए। ई जे छै से बेटेके लेल ई होयबे करै, पर्सनल बेटा आओर पुरुषके लेल होइए। तऽ अपने सबके ई मरड़ भरऽके आ मरड़ की भेलै, मरड़ की भेलनि जे हुनका जे छनि से बेटाके जे लोकके कहै छै कि जे हे खरजितिया केने छौ बेटा, मृत्यु सेजपर सँ एहि मरड़ जे भरै छै तऽ उठि कऽ चलि अबै छै बेटा। ई बेटेके लेल छै पर्सनल। बेटाके कतहु कुश कलेप नहि लगै छै, अकाल मृत्यु नहि होइ छै। आ जे आयल छै संसारमे तऽ ओ तऽ बूढ़ो भेलाके बाद लोकके जाहीके छै, लेकिन अकाल मृत्यु नहि होइ छै, शरीरमे कष्ट नहि होइ छै बेटाके। ई व्रतमे मरड़के सभसँ बड़का महत्व छै। ओहि मरड़पर लोक केरो छील कऽ चढ़बैए, सेबो चढ़बैए, खीर पूरी चढ़ैए, ई नहि छै, खीरो पूरी चढ़ैए, फूलो सब चढ़ैए, आ तुलसियोके पात जे कहबै तऽ तुलसीके पात नहि चढ़ै छै। गणेश जीके तऽ ओहुना ने तुलसीके पात चढ़ै छनि। तुलसी पात नहि धरब ओहिपर मरड़पर। ओ भगवानके हुनका होइ छनि पूजा चौठी चानके। तऽ तुलसीके पात नहि धरब। तऽ अपने सबके ई मड़ड़ भरऽके मड़ड़ की छै से महत्व समझेलहुँ हँ, जे मड़ड़के की महत्व छै से समझेलहुँ हँ। तऽ अपने सबके वीडियोमे इएह छलऽ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।